छियै कि अहाँ घर में चले चलबै सब कथि कर छियै तू का वाला बुरी जा बैठ जा आ सुनत एना ना बैठिया कहिया सबटा काज कऽ के एलियै या कनि हवा बसात लगबै छी गे my तू रे छी गुमकारी कते है ये का गुमकारी गुम की भेलै गुम के गुमकारी कारी नहि होइ छै कि ला देलकै जे तऽ जे सिखेथिन सएह ने बजतनि तऽ अहाँ नहि एकरा सिखा छै ओ तऽ ढहलेल भऽ हम तऽ गेलै कहि दै पागल छै पागल लेखा नहि समझ छै दिमाग जेना घसकल छै सुनत ना एगो बात कहै छियनि ओ की? सब बात छोड़ झड़ी काका नहि छनि झड़ी काका हाँ झड़ी काका कहियो नहीं सुने कनका जोर से झड़ी काका नहि छनि हाँ की भेलै से बाप रे की कहियन बाप रे बाप या दुनू कात खेत जे छै ताहिमे जे मकई छै देख कऽ नजर नहि ठहरैया हमरा एते मोट मोट बाल छल हे भगवान माने अहाँ सब ओहे करे लए जाइ छियै खेत पथार मे आब देखै छियै दुनू कात रास्ता चलै छै दुनू कात जे देखै छियै तऽ आँखि हम की फोड़ि लिअ आँख फोड़ ने लेबै ओहो रुपैआ पैसा लगा के खेत केने छै बुझलियै आ केकरो आरी डरील पर जेबा को जे ऊपर आ गेलै तऽ अहाँ दुनू सोचबै आ सुनत ना एगो दूगो तोड़बै तऽ ताहिमे की बुझतै कहै छै जे गनगुआरि के जे एगो टांग टूटि जेतै हाँ। तऽ ओ नांगर थोड़े भऽ जाइ छै से तऽ ई बात ठीक कहले लेकिन चलते रहै छै हँ चलै नहि छै हाँ नहि बहुते रास टांग रहै छै ओकरा ई बात तऽ हमरा अहाँ ठीके कहली हाँ। लेकिन कनिया मनिया भऽ के एना नहि करिया आ ई छौरी सब सेवा तऽ हम देखा के थोड़े जेबै गे छोड़बै लए माँ जाय सुनू ने कथी कहै छी भाभी के आरी पर खाड़ कऽ देबै भीतरी घुसि जेबै तोरे ई कारबार छै तोरे एते कैले होबी ओकरा चढ़े ने बढ़े ने बुझली ना बुढ़िया के पता चल जाए के माँ के सीखे चुप ना जेबे करबै जइयो माँ अच्छा सुनत ना एखन नहि जेबै बुझलखिन कखन दिन भर सुनत ना साँझ के लोक मैदान नहि जाइ छै हाँ अपन अस्थिर से जेबै बाप रे हम तऽ फटाफट फटाफट तोड़बै अखनी अहाँ बाजि लिअ ओ जाइयो नहि देब ए, फटाफट फटाफट जखन जे करब तखन बुझबै क्यों? चटाचट मारि लागत तखन पता लगत हमरा नहि आइ हमरा के पकड़त यै हम तऽ आँखा काजर लोक के मेटा के आबि जेबै लोक के पता नहि चलतै अहाँ के नहि बुझाइ एनाहिते करिते करिते ओहि बेर जे मोटर उखाड़ि गेलै चोरा के दुनू के ओढ़ा पहिले इएह हर हर इएह हर हर कऽ देलकै, पकड़ा गेली तऽ खेरते खेरते आधा जान हमरा निकालि देलकै। चोरी नहि छपैया बुझली कि नहि तऽ सुनत ना ई बैसल रही आ ई हिनका जे लोक कहतै जे तोहर बेटी आ तोहर पुतोहु गेलो मकई तोड़ै लए तऽ ई कहियथिन हमर पुतोहु सुतल छलै अहाँ सब झूठ ई हमर बच लेथिन तखन ना से बात तऽ ठीके कहलियै आ मकई अनबै सब गोटा ओढ़ा कऽ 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 के खायब एहि बेर अपना नहि ने भेलै ने आ ये भाभी ओहिमे कनका मरचाइ डाल देबै कनका नमक नेबो, डाल नेबो। आ नेबो के निचोड़ निचोड़ के बस खट्टा खट्टा खाए तऽ नेमान भऽ जेतै ने हँ ठीके कहलियै बुझलखिन हँ नेमान भऽ जेतै हँ तऽ चलू ने है नहि यै एखन नहि कनि काल रुकऽ तऽ। सुनू हँ हमरा सब दिस रही है अच्छा ठीक छै तऽ आगे माय तोरा बेसी के तोरा ला दू गो ले अब पकड़तौ तऽ हम ने ओतऽ लग नहि जेबै तब ने देखबै नहि जे देखबै तऽ दुनू के तऽ मारतौ पकड़ेबे नहि करबै आँखिक काजल मेटा लेबै हम अच्छा ठीक छै तऽ चलू ने ठीक छै इज्जत भऽ जायत ठीक छै हम घर भऽ जायत ताले दू गो रोटी बना के रखियो तू ठीक आ नेबो रखिए काटि कऽ आय मिरचाई के कुटा छिट छिट के खावे हँ आ बिट नून देबै ई वाला नून नहि देबै बिट नून देबै बिटनून हँ ओहि पर तऽ आरो निमन लगैत रहै छै खाइ मे। चलू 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 बाप रे बाप लागैए हगा जात कंठे में कते फुलचनमा के बेटा के बराती में खा लेलू मीठ रहै सादा रहै रसगुल्ला 20-25 गो खिया गेलै लागै पेंटे में हगा जेतै बाप रे बाप आ ई जगह लागे हाँ कोई नहीं तो बा बा आ बा लागैए पेट खाली भेल हँ हल्का की कहूँ फुलचनवाके बेटामे बियाहमे एते मानदान भेल रसगुल्ला मीट मुर्गा आ पूरी सब्जी आइ खा लेलहुँ पेट तरी कन तरी थका लेलहुँ इएह पर कनि चूल हो गेल एते लागैए कनि आराम भेल बाप रे बाप अरे बाप रे बाप मकई कते सुंदर बाहर जल्दी से आउ जे ले हैया भौजी रुकू ने ये मोटका मोटका ना तोड़बा मोटका मोटका हाँ भए गेलै अहाँ कएगो तोड़लियै मकई तोड़ ले हम के पेड़ से बात कर क्या को तोड़ ले यार बीच में जालो ए ने पुत चलो चलो ना चलो चलो आई जाय छै मंगरुआ भैया कहे ले चलो आया भाभी हां जल्दी चलो ना तो देखो बाप रे बाप रे आय बाप रे आय तो की करबे बाप रे नीमा अमी चाय सुन ना हां कोड़ा के आइट करबे हां बुझलियै हां त पर सबटा के एना एना के राखि क एकरा फिर पकेबै आ तहन काला नमक छीट क अरे मिर्चाई में रखै चलो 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 आ नेबो सब चलो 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 हे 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 देख लियो भैया हे भैया हैं की करे हां देखी की कर छले हैं कहां कुछ कर छले कथि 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 करे छले कथि तोड़े छली अबे कथि तोड़े बाप वाला हो कि दादा वाला हो खाय वाला छियै त ना हैं त खाय वाला लोग मांग के खेते देखली चोरी चमारी क के खेते ए हैं ले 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 अब हां बा दादा ले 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 कर ए खाय वाला चीज छलै त ओ मगरुआ भैया खाय वाला चीज छियै त ना हां अहाँ सब लाज तोर अथि जलमेन छी अहाँ सब ला रुपैया लगबै छी केना कान छै कहै छै हां आही सब ले जन्म कथि मकई तू जलमैली अरे रोपने छी है ओहो ओ मगरुआ भैया तोरा नहीं है तोरा विश्वास देखा अरे कछुए छोरा तोड़ लक गोटे करे छै 100 गोटे खाइ आइए भौजी किया 100 के तोकर बाप के लगा बाप के लगाल है अपना सुखे करे कि तोरा सुखे करे देखो देखो भैया का बात बात तो रख मकई ना मकई कैसी रखे ले देख एते लू पटर पटर नहीं बोल आ बाप रे का नहीं बात आरी पर देखबै छै चलो चलो सुन सुन ले और पंचायती बैठवा देबो की बुझलियन के बाप वाला छै हमरा त डर है दादा वाला पंचायती का ए अहाँ ज्यादा लब लब नहीं बाजू कहैया मकई राखि देले एते हरान से तोड़ल कहै छै कि इज्जतो गमाया आ स्वादो न पाए हिनका दो दै छियै मुंह बड़ा निमन है की अहाँ सब फुसुर फुसुर कर छी कथी मकई राखू फुसुर करै छी ना ना और पंचायती बैठा अहाँ के दादा वाला छै कि सब हमरा दादा वाला हमरा भैया के दे दियो मकई ए छोरा एकर my के बजे नहीं आता दैया के बजे नहीं जो चुनमुनी आ गए दादी का हां जो बजे नहीं आता पुतो आई बेटिया का ओकरा बजे नहीं जाय छियै पान खिया देत भागो त मुंह ले अरे बजे के ले आता अगे चोर भी लाज नहीं है छ कैले बाप के खरीद ले जाय छियै पहले खेत से निकल मूंग धंगाया खेत से निकल खेत से इधर आ साइड में साइड में कथि साइड में मकई रख मकई रख हां कथि के मकई रख मकई रख हां ज्यादा आन गांव हो के यहाँ ज्यादा लब हां कथि मकई रख मकई रख एगो दुगो लोग खेल के सिक्का पे चरेन छी लोग एगो रहे हो जाए कि गार्जियन तुल ले है ओकरा बाल बच्चा के समझा बुझा के रखे हां बिगाड़े में रखे त समझलिए ते ना न त दुइए गो तोड़ता बुझिए समझलिए त दुए गो तोड़लिए यानी मतलब लुटा लूट लेके लागतिए चार गो तोड़ लिए खाय पीबे का चीज छियै आज खाइए लेलिए त की भेलै खाय पिए के चीज है त मांग चांग के ना खेबै कि केकरो चोरी चकारी कर लेबै तोर चोरी नहीं करिए तोरा हम ओदा कहबै तोरा आर के खानदानी पैसा हो के बुझै नहीं छियो बेरी बेरी सब घर के जेकर मर्जी तेकर खीरा रे बैगन रे कदुआ रे फलना रे चोरी लै छी आ खाइ छी हम बैगन चोरलिए रे नहीं चोरलिए मकई चोरलही ना तोर दादा के लिखा छलो ना ना हो गया हमर बाप के ए ज्यादा लब लब नहीं बात उल्टा ले चोरी ऊपर से सीना चोरी देखे बाटे हैं आबे दी तोर my के आबे दी मकई चोरा के तू ले गेलही तू देखे गेल छला ओने हम काज कर छी गाछ में एकटा लताम नहीं रहत जे खा जाए हां खसा ले मतलब हमरा उल्टा ले अथी फसबै छी आय कहे नहीं है के दुन से पर हम सब बात हम कह देली त कह देली पर पंचायत देखा है दादी देखो चोरबी सब ये सब सिखबै छियै आय ये संस्कार देलियै ना सब धिया पुता के आ पुतौआ के के न के एकर मकई काट के गेल रहे नहीं आयल रहियन मैदान देखलिए काटल तो काटल देखलिए माय के ले लेली मार भाई या जे हमर मकई काट रहे नहीं रे भैया हमने देखलियो तोरे ई भौजी ई भौजी छौरी देख एकरा छठ छठ तोरे रह एक जन्म जे गेल से त हाइट ने तोर पड़े छ रे बाउना गे तोर बापो चोर है तो तूहो चोर छै सही इहो बुढ़िया चोर है अगे चोरबी का बेटी तोर मैं चोर है सही कह ए सही त कह ए चुनमुनिया काकी हम नहीं छोड़ब अहाँ के और पंचायती सहित बैठाब जुर्माना लेब अहाँ से हम हां 50000 50000 कथी सुनते कथी सुनते आप कनिया मने छै ना खेत में गिरल पड़ल उठाइए के खा अरे गिरल पड़ल किया छले अरे दोसरा के जायदाद कहीं ओंगराल रहते कतो पड़ल रहते तहां उठा के ल लेबै घर में जे रहते पड़ल हम आगो चलत रहबे हमरा जे सोना गिरल रहते त हम एना के छोड़ अरे त जेकर रहते उ उठेते कि यहाँ उठेबै खेत में भले हमर संपत्ति केतनो लऽ कऽ चलि जेतै। ना हमरा रिया सब सब नहि तोड़ मतलब। देन छलै। देखी देखी गए चोरबी गए हमरा लागैया अगर कि बदल के इएह सब काटि देने छै अपना सबके नाम फसबै हाँ। हम कुछो नहीं जानली। कुछो हम बात पर नहीं, छोड़ पंचायती दे, बैठा अहाँ सब पर पंचायती बुला जुर्माना अहाँके लागत 10,000 रुपया। हमरा घर में जाइ छलै। अच्छा एगो हाँ की कहै छै हम नहि कहियो खेलहुँ। ए त उ देखियौ उ बचपन छलै आब नहीं तऽ हमहूँ जुग सब जुग बचपन जमाना छलै। रहलै। ननदके बचपन जुग जमाना नहीं रहलै कि आइ काल्हि के केकरो दुनिया घर दुआर में चलि जइयो आ खा पी के चलि अइयो। समय कहाँ से कहाँ बढ़ले आ कहाँ से कहाँ लोग गेलै। चलू चलू ए त खाय वाला चीज चल चले चल जाती चल ना। चल ए, कथी चलू कथी चलू? अगे चोरबी कथी ना छौ। चीज जो- नहीं तो अगे चोरबी पचतौ ना खैबी झाड़ा लागि जेतौ। बुझियौ त हाँ पेट खराब भए जेतौ। साला ई सब केहन खानदान के लेंगरा खानदान के एकरा सबसे जीतब हाँ। ओकर गाड़ी तऽ समय देखी पे ना जीते एलै। हाथी जनमे नहि हय से सही नहि बुझै कहला। छौ। सही समय पे एला ताहि दुआरे हमर एते बचि गेल नहीं तऽ नहि जान कते तोड़ लेते रहा। ओ हमर करिए बौआ मौगी मेहर छलै ताहि दुआरे छोड़ि देलियै। की करतू रह झगड़ा लड़ाई करतू रह। अरे फसाइयो दैत रहा सही बुझलो। कहला। हाँ। केस फौदारी से हम दूरे रहै छी। अगला बार एनाहिते झगड़ा भेलै छल तऽ केस फौदारी कऽ देलकै छल। लेंगरा खानदान भेलै जो अगर नहीं एता रहा तू समय पे ठीक है हम जाइ जा कनि ओकरो आर के बता देबऽ। जा, अरे केकरो नहीं कुछ कहियो। हाँ, ठीक है। जो जो बुझियौ तऽ यौ दर्शक बंधु उल्टले सामानो चोरी कऽ लेलकै आ उल्टले सीनो चोरी करै छलै। इहो कोनो तुक भेलै यौ? अहेँ सब कहियौ कोनो सामान खायके है पियेके है तऽ अहाँ अपना घरवलाके कहबै गार्जियनके कहबै कि हमरा मंगवा दिया ई खायके है उ खायके है। एना चोरी चकारी नहीं करल करू। अरे कोई अपना लिए रोपने है कुछ करे है अपना लिए ना करे है कि दोसरा के लिए नहीं ना करे है। ताहि दुआरे कहै छी जे गलती ई लड़की या महिला केलक हन अहाँ सब नहीं करब। अहूँ सबके अगर खायके है कोनो चीज तऽ अहाँ अपना घरके गार्जियनके कहियौ ताकि अहाँके ला के देत।